नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। टिकटॉक बंद कर मांग रखैत जनकपुर धाम में युवा सब प्रदर्शन केने मुख्य प्रशंसा। जनकपुर धाम में स्थानीय युवा सब सामाजिक संचार टिकटॉक बंद कर पड़ैत मांग राखि कऽ प्रदर्शन केने छनि। टिकटॉक में अश्लीलता प्रदर्शन करबाक संगे संस्कृति के समेत बिगाड़ि रहल जिक्र कऽ कऽ युवा सब संघर्ष समिति बनबैत प्रदर्शन केने छनि। टिकटॉक बंद करऽ पड़त, टिकटॉक में अश्लील वीडियो बनेने सबके कार्यवाही करऽ पड़ऽ लगायत के मांग रखैत ई सब गोटे बृहस्पति दिन स्थानीय जनक चौक में प्रदर्शन केने छनि। ई सब गोटे टिकटॉक के बंद कर टिकटॉक भगाओ अपन देश बचाओ लगायत के नारा लिखने प्लेगार्ड समेत बोइ कऽ प्रदर्शन केने छलनि। टिकटॉक में अश्लीलता बाहेक अन्य किछु नहि देखल गेल। आइ से समाज में विकृति फैल रहल संगे एहि के बंद करऽ पड़ऽ के आवश्यकता रहल हिनकर सबके कहब छल। एहिसँ पहिने युवा सब टिकटॉक बंद करऽ पड़ऽ मांग रखैत जिला प्रशासन कार्यालय, जिला प्रहरी कार्यालय आ स्थानीय सरकार के ज्ञापन पत्र समेत बुझाबि चुकल छनि। मध्य प्रदेश के रौतहट, महोत्तरी आ सप्तरी जिला में सेहो स्थानीय युवा सब टिकटॉक बंद करऽ पड़ऽ मांग रखैत प्रदर्शन के संगे ज्ञापन पत्र समेत बुझौने छलनि। पड़ोसी देश भारत सरकार बीतल लंबा समय से पहिने ही ई टिकटॉक ऐप बंद कऽ चुकल अछि। जयनगर बर्दिवास रेल मार्ग अंतर्गत धनुषा के कुर्था से महोत्तरी के बिजलपुरा धरि के रेल मार्ग में आइ रेल चलाओल गेल अछि। कुर्था से बिजलपुरा धरि के 17 किलोमीटर रेल मार्ग में ट्रैक निर्माण लगायत के मुख्य कार्य संपन्न भेलाक बाद पहिल बेर कुर्था से बिजलपुरा धरि रेल चलायल गेल अछि। रेलवे ट्रैक निर्माण के मुख्य कार्य संपन्न भऽ चुकला से रेल चला कऽ परीक्षण कयल गेल नेपाल रेलवे कंपनी के महाप्रबंधक निरंजन कुमार झा जानकारी देने छनि। ई ट्रैक के मुख्य कार्य संपन्न भऽ चुकल आ साधारण काज मात्र बाकी रहला से परीक्षण करऽ लागल हिनकर कहब छल। रेल के परीक्षण पश्चात प्राविधिक के सुझाव के आधार में जयनगर से बिजलपुरा धरि नियमित रेल सेवा संचालन कयल गेल झा के कहब रहल छल। रेल संचालन के नेपाल में विस्तार करऽ संबंध में नेपाल सरकार आ भारत सरकार बीच सन् 2010 में कयल गेल त्रिपक्षीय समझौता अनुसार रेल संचालन कयल गेल अछि। 2010 के बाद 2011 माघ महीना में निर्माण के काज शुरू कयल गेल संगे ब्रॉडगेज निर्माण के ठेका भारतीय ठेकेदार कंपनी इरकन इंटरनेशनल लिमिटेड प्राप्त कऽ कऽ कंपनी के निगरानी में धनुषा आ महोत्तरी में दूटा निर्माण कंपनी के ठिक्का दैत काज आगा बढ़ौने नेपाल रेलवे कंपनी जानकारी देलक अछि। जयनगर से महोत्तरी के बर्दिवास धरि 70 किलोमीटर निर्माणाधीन रेल मार्ग मध्य जयनगर से कुर्था धरि 35 किलोमीटर रेल मार्ग में बीतल 2078 चैत 19 गते से नियमित रेल सेवा संचालन सेहो भऽ रहल अछि। ई मार्ग में चलल रेल सेवा के बीतल 2078 चैत 20 गते प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा आ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हरियरका झंडा देखा कऽ उद्घाटन केने छलथि। वएह के बाद ई रेल सेवा नियमित भऽ रहल अछि। निहारिका राजपूत उर्फ सोनाली कुमारी सिंह से जायज जन्म भेल बालक के संबंध में डीएनए टेस्ट कर आरोपित शिवराज श्रेष्ठ उच्च अदालत जनकपुर धाम में हाजिर भेल अछि। बुध दिन जिला प्रशासन कार्यालय धनुषा से 1000 धरोटी में रिहा भेल संगे बृहस्पति दिन ओ उच्च अदालत पहुंचल छनि। एहिसँ पहिने उच्च अदालत जनकपुर निहारिका राजपूत के मांग बमोजिम में हिनका से जायज जन्म भेल बालक आ आरोपित शिवराज श्रेष्ठ के डीएनए टेस्ट के मांग कयल गेल छल। निहारिका के मांग बमोजिम अदालत दुनू के डीएनए टेस्ट कराबऽ आदेश समेत देने छल। निहारिका अपने ऊपर श्रेष्ठ जबरदस्ती करनी कऽ कऽ बालक के जायज जन्म भेल मांग रखैत आयल छनि। संगे आरोपित श्रेष्ठ अपना सब बीच माया प्रेम रहल आ वएह समय सहमति में यौन संबंध भेल जानकारी सेहो देने छनि। धनुषा जिला अदालत सेहो जबरदस्ती करनी के कसूर में शिवराज के सफाई दैत नाता कायम के लेल दोसर मुद्दा लऽ कऽ आबऽ कहने छल। एम्हर निहारिका अपने ऊपर बलात्कार भेल कहैत आरोपी के हद धरि के कार्यवाही करऽ पड़त मांग सेहो केने छनि। जिला अदालत में अपने के हरा देने बाद निहारिका न्यायालय आ न्यायाधीश ऊपर सेहो विभिन्न आरोप लगौने छलनि, जाहि के बाद सरकारी वकील पुनरावेदन के मुद्दा लऽ कऽ उच्च अदालत गेल अछि। नेपाल में थप 227 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 1518 टा पीसीआर परीक्षण में 137 गोटे आ 2883 83 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 90 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। संगे कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 1 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 168 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 2473 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। धनुषा में दिन दहाड़े रकम लूट कऽ भागल 2 गोटे युवक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। धनुषा के लक्ष्मीनिया गाउँपालिका वार्ड नंबर 6 निकाल रहनिहार 20 वर्षक भरोसी उर्फ नरेश यादव आ वैह वार्ड 4 रहनिहार 23 वर्षक सरोज दास के प्रहरी नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। बुध दिन लक्ष्मीनिया 4 सफी स्थित रहल मेघा बैंक से स्थानीय 75 वर्षक रामदास 1,80,000 रुपया निकालने आ बैंक से घर जा रहल समय ई दुनू गोटे ई रकम लूटि कऽ ओतऽ से भागल छल। अपरिचित व्यक्ति पैसा लूटि कऽ फरार भेल सूचना प्रहरी में गेलाक बाद अनुसंधान करैत गेल समय दुनू गोटे के नियंत्रण में लेल गेल प्रहरी उपरीक्षक बसंत रजौरे जानकारी देने छनि। प्रहरी लूटल गेल रकम मध्य 1,75,000 भरोसी के खपरा के घर नीचा माटि तर में राखल गेल अवस्था से बरामद केने तहिना सरोज से 1,500 रुपया बरामद केलक अछि। संगे लूटपाट में प्रयोग कयल गेल ज 12 प 8593 नंबर के पल्सर 220 सीसी के मोटरसाइकिल बरामद करैत थप अनुसंधान शुरू कयल गेल प्रहरी उपरीक्षक रजौरे जानकारी देने छथि। जनता समाजवादी पार्टी नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव न्यायोचित तौर से सीट के बांटफाड़ नहीं कयल गेल तऽ गठबंधन के अर्थ नहीं हैत जिक्र केने छनि। वीरगंज में स्थापना भेल मधेश विश्वविद्यालय के कार्यालय भवन के उद्घाटन करैत अध्यक्ष यादव तालमेल में न्यायोचित हिस्सा आ भागीदारी नहीं भेल तऽ ई प्रकार के गठबंधन के कोनो अर्थे नहीं रहत जिक्र केने छनि। सब दल के विन विन होव जेहन अगाडि बढ़ पड़त हिनकर कहब सेहो छल। गठबंधन में जसपा 32 सीट पर दावी सेहो केने हिनकर कहब रहल अछि तऽ सीट बांटफाड़ कार्यदल के प्रतिवेदन बनाब कहल गेल जिक्र करैत ई प्रतिवेदन अयलाक बाद नेता सब संग बैस कऽ छलफल कर अखन बाकी संगे बाकी रहल बांटफाड़ टुंग्याब काज भऽ रहल हिनकर कहब छल। बुध दिन मधेश विश्वविद्यालय के स्थापना सभा में शरीक भेल यादव बृहस्पति दिन भिनसर नेशनल ट्रेनिंग में रहल कार्यालय के उद्घाटन सेहो केने छनि। नेशनल ट्रेनिंग के 15 कट्ठा जमीन लऽ कऽ विश्वविद्यालय के कार्यालय स्थापना कयल गेल अछि। पर्सा जिला में 100 बीघा जमीन खोजि कऽ विश्वविद्यालय के लेल अन्य पूर्वाधार निर्माण के काज सेहो आगाँ बढ़ाओल गेल संगे एहि के तैयारी भऽ रहल अछि। नेपाली कांग्रेस के नेता डॉक्टर शेखर कोइराला प्रतिनिधि सभा निर्वाचन में प्रत्यक्ष दिस 100 सीट पार्टी नहीं पेलनि तऽ विद्रोह होब सकत चेतावनी देने छनि। बृहस्पति दिन जनकपुर धाम में नेपाल प्रेस यूनियन के कार्यक्रम के संबोधन करैत ओ कांग्रेस उम्मीदवार के आकांक्षी नेता के व्यवस्थापन कर 100 सीट चाही आ एतेक संख्या में सीट नहीं भेटल तऽ विद्रोह हैत जिक्र केने छनि। तालमेल करऽ पड़ल में अधिक सीट छोड़ऽ पड़त आ ई सीट छोड़लनि तऽ समानुपातिक निर्वाचन पद्धति के मत सेहो घटत जिक्र कऽ कऽ नेता कोइराला एहन कारण से विद्रोह होब सकत उल्लेख केने छनि। यह कारण सेहो अखन नेपाली कांग्रेस कठिन अवस्था में रहल कोइराला के कहब छल। सरकार बनाब मात्र गठबंधन कर संबंध में सोचने आ भविष्य में सब ऐसा कठिन में पड़त कोइराला के कहब रहल अछि। तहिना वैदेशिक नीति लगायत के विषय में गठबंधन में रहल सब दल के न्यूनतम साझा सहमति होब पड़त डॉक्टर कोइराला एहि ऊपर जोर देने छथि। नेपाली राष्ट्रीय क्रिकेट टीम के कप्तान संदीप लामिछाने के पकड़ाव पूर्जी जिल्ला अदालत काठमाडौँ से अनुमति देल गेल अछि। लामिछाने विरुद्ध एक नाबालिग किशोरी बलात्कार के जाहेरी देने बाद एहि संबंध में अनुसंधान के लेल लामिछाने के नियंत्रण में लेब प्रहरी अदालत से अनुमति मांग केने छल। अदालत अनुमति देला से अनुसंधान के लेल आब प्रहरी लामिछाने के कोनो समय नियंत्रण में लेब सकत जिला प्रहरी परिसर काठमाडौँ के एक प्रहरी अधिकारी जानकारी देने छनि। बलात्कार के आरोप में जाहेरी दर्ता भेल संगे प्रहरी नेपाली क्रिकेट टोली के कप्तान लामिछाने विरुद्ध के प्रमाण संकलन शुरू सेहो केलक अछि। लामिछाने रहल नगरकोट आ काठमाडौँ के होटल सबके सीसीटीवी फुटेज संकलन भ रहल प्रहरी जानकारी देने छनि। लामिछाने अखन देश बाहर रहल छथि। लामिछाने अपन संलग्नता अस्वीकार केने संगे कानूनी सहायता के लेल अनुरोध केने नेपाल क्रिकेट संघ क्यान जानकारी देलक अछि। साक्षरता सिकाई क्षेत्रमा रूपान्तरण कहल गेल आदर्श वाक्य के साथ आइ नेपाल में सेहो 56 अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस मनाओल गेल अछि। संयुक्त राष्ट्र संघीय शैक्षिक, वैज्ञानिक तथा सांस्कृतिक संगठन सन् 1967 से 8 सितंबर के दिन विश्वभरि ई दिवस मनाब शुरू केलक अछि। दिवस के अवसर में प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा संदेश दैत साक्षरता अभियान के निरंतरता देब प्रतिबद्धता व्यक्त केलथि। दिवस के अवसर में शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय माथात के शैक्षिक गुणस्तर मापन केंद्र विद्यालय के उत्कृष्टता मूल्यांकन मापन सहित के प्रतिवेदन आइ सार्वजनिक केलक अछि। दिवस के अवसर में जनकपुर धाम में हजारों के संख्या में विद्यार्थी सब रैली निकालने छलथि। सिरहा के गोलबजार नगरपालिका 2 में डेंगू प्रभावित रोगी भेटल बाद जनप्रतिनिधि तथा स्वास्थ्यकर्मी सब डेंगू फैलाव मच्छर नियंत्रण के लेल जनता के घर घर में पहुंचऽ लागल छनि। गोलबजार नगरपालिका 6 के 2 गोटे पुरुष में डेंगू के जीवाणु भेटल नगर स्वास्थ्य शाखा प्रमुख सरोज कर्ण जानकारी देने छनि। डेंगू सारा मच्छर घर आसपास में राखल गेल गमला, फुलदानी, एयर कंडीशनर, कूलर, पानी टैंकी, फेकल गेल प्लास्टिक के बर्तन आ पुरान टायर सब में जमल सफा पानि में रहला से नियंत्रण के उपाय सब अपनाब कर्मचारी तथा जनप्रतिनिधि सब घर घर में पहुँचऽ लागल जानकारी देलनि। गोलबजार नगरपालिका के नगर प्रमुख श्याम कुमार श्रेष्ठ संपूर्ण जनप्रतिनिधि, कर्मचारी, स्थानीय व्यवसायी तथा समाजसेवी सब डेंगू नियंत्रण अभियान में सहयोग करबाक लेल ओ अनुरोध केने छथि। ओ जनप्रतिनिधि आ कर्मचारी से मात्रे डेंगू नियंत्रण संभव नहीं रहल जिक्र क के एहिमे सबके सहयोग जरूरी रहल जानकारी देलथि। ई अवधि में व्यक्ति के घर, दोकान आ गैरेज सब में रहल डेंगू सारवला मच्छर के वास स्थान खोज हिनकर लार्वा नष्ट कर काज सेहो कर नगर स्वास्थ्य शाखा के प्रमुख सरोज कर्ण जानकारी देलनि। तहिना नेपालगंज में डेंगू से 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भेरी अस्पताल में उपचाररत भर्ना रहल बर्दिया के 85 वर्षक पुरुष आ कैलाली टीकापुर के 12 वर्षक बालक के बुध दिन मृत्यु भेल अछि। भेरी अस्पताल के मेडिकल सुप्रिंटेंडेंट मेसु डॉक्टर बद्री चौपागाय भादो 14 गते आ 19 गते भर्ना भेल दुनू गोटे के डेंगू के कारण मृत्यु भेल जानकारी देने छथि। रौतहट में सवारी दुर्घटना वर्षेनी वृद्धि भ रहल अछि। आर्थिक वर्ष 2078-79 में रौतहट में 713 सवारी साधन दुर्घटना भेल जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय रौतहट जानकारी देलक अछि। जाहि मध्ये 72 गोटे के मृत्यु भेल संगे 143 गोटे गंभीर तथा 1028 सामान्य घायल भेल छलनि। आर्थिक वर्ष 2077-78 में 564 सवारी दुर्घटना भेल में 46 गोटे के मृत्यु भेल तहिना 127 गोटे गंभीर संगे 7013 सामान्य घायल भेल छलनि। दुर्घटना भेल में सबसँ बेसी मोटरसाइकिल, जीप, ट्रैक्टर, ट्रक आ बस रहल अछि। बढ़ैत गेल सवारी चाप, तीव्र गति, यांत्रिक गड़बड़ी, बाट के कारण संगे ट्रैफिक नियम के पालना नहीं केला से सवारी दुर्घटना बढ़ि रहल चालक सबके कहब रहल अछि। शिक्षा मंत्री देवेंद्र पौडेल शैक्षिक संस्था में तालाबंदी करे के काज अपराध रहला से एहन कार्य के सदा के लेल बंद कर जिक्र केलथि। 56 अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस के अवसर में शिक्षा तथा मानव स्रोत विकास केंद्र बृहस्पति दिन भरतपुर में आयोजना केने कार्यक्रम में मंत्री पौडेल शैक्षिक क्षेत्र जेहन पवित्र स्थल में तालाबंदी कर काज अपराध रहला से एहन प्रवृत्ति के सदा के लेल अंत्य कर जिक्र केलथि। ओ अपन मांग सबके संबंध में संवाद से सहमति आ निकास खोज आह्वान सेहो केने छनि। मंत्री पौडेल पछिला समय के नतीजा सब संतोषजनक नहीं रहल जिक्र क के शिक्षण सिखाई प्रक्रिया में सुधार कर महत्वपूर्ण चुनौती आ आवश्यकता रहल जिक्र केलथि। ओ पूर्ण साक्षर क्षेत्र घोषणा कर बाकी रहल स्थान सब में विभिन्न प्रकार के सिकाई सबके प्रभावकारी बनाब सक्रिय भ क लागऽ पड़त ऊपर जोर देने छथि। महत्वपूर्ण चुनौती पनि हो, आवश्यकता पनि। भौतिक पूर्वाधार र कानुनी सुधारको प्रक्रियामा नि अगाडि बढाउनु, तर त्यसले नछेकेका कुराहरू, त्यसले अवरोध नगरेका कुराहरू कुनै पनि विद्यालयमा विद्यार्थीलाई सक्षम बनाउनको निम्ति, पाठ्य पुस्तकमा प्रतिबद्ध बनाउनको निम्ति, घन्टाहार पुरा गरेर त्यसलाई व्यवस्थित गर्नको निम्ति कानुनले छेके आउँदैन। अहिले कानुनले छेक्दैन। कुनै पनि क्याम्पसमा विद्यार्थीलाई प्राध्यापकले राम्रो पढाउनको निम्ति कानुनले छेक्दैन। कानुनले चाहिँ नीति नियम बनाउने कुरामा क्षेत्राधिकारको कुरामा अवरोध गरेको छ। स्थानीय पालिकाको अधिकार। यूनेस्को सन् 1967 से लऽ कऽ हरेक वर्ष 8 सेप्टेम्बर के दिन विश्वभरि अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस मनाबऽ लागल अछि। नेपाल सरकार सब निरीक्षण नागरिक के साक्षर बनाबऽ उद्देश्य रखलो पर चुनौती देखल गेल अछि। साक्षर नेपाल कार्यक्रम अंतर्गत अखन धरि 61 जिला साक्षर घोषणा भेल अछि तऽ अखन 16टा जिला साक्षर घोषणा होबऽ सब बाँकी रहल अछि। विश्व स्वास्थ्य संगठन WHO जलवायु परिवर्तन, प्राकृतिक प्रकोप लगायत के कारण से मानवीय संकट उत्पन्न होबऽ लागल चेतावनी देने छथि। एक दशक एम्हरे के बड़का बाढ़ि सयो घर बहेने संगे सड़क खंड टूटला से ई समस्या आबि रहल अछि। संगे बाढ़ि से लाखों हेक्टेयर भूभाग में लगायल गेल बाली नाली नष्ट भेल अछि। अधिकांश भूभाग जलमग्न बाढ़ि से बड़का महासागर बनल अछि। बाढ़ि से अकल्पनीय संकट आयल अछि। जून से शुरू भेल वर्षा सीजन में अखन धरि 1200 गोटे से बेसी के मृत्यु भेल संगे दर्जनों गोटे एखनो बेपत्ता रहल छनि। बाढ़ि से 3 करोड़ 30 लाख पाकिस्तानी प्रभावित भेल छनि। देश के उत्तरी स्वायत्त उपत्यका में बाढ़ि से पुल सड़क बहेला से दर्जनों गांव संग संपर्क टूटल। तहिना पहाड़ी क्षेत्र में बसोबास केने आदमी सबके एतय से सुरक्षित क्षेत्र दिस सारल गेल अछि। एहि वर्ष के कीर्तिमानी मानसून से सन् 2010 के विनाशकारी बाढ़ि संग तुलना कयल गेल अछि। उक्त बाढ़ि में 2000 गोटे के मृत्यु भेल छल। देश के करीब आधा कपास बाली बहल तहिना तरकारी, फलफूल आ धान खेती में सेहो बड़का क्षति भेल छल। बाढ़ि से 10 अरब डॉलर बराबर के क्षति भेल प्रारंभिक अनुमान सेहो कयल गेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला में 800 रुपया से बढ़ल अछि। काल्हिखन तोला के 93,000 रुपया में कारोबार भेल सोन के दाम आइ 93,800 रुपया पहुंचल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। तहिना आइ चांदी के दाम सेहो बढ़ल अछि। तोला में 25 रुपया से बढ़ल चांदी आइ 1,135 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।